हाँ पंडित जी। जल्दी जल्दी प्याज छील। हाँ। छील दै। हमरा तऽ डर होइए कि जँ कोइ आबि गेल अङ्गनामे, कोइ अबै नहि ने छै अङ्गनामे। हमर अंगना छी पंडित जी, हम सबसे झगड़ा कऽ के रहै छी, कोनो हमरा अंगना में नहीं अबै छी। एकटा टुनकी वाला हमर देवर छै जकरा से हमरा पटबे नहीं करै छै। नहि पटै छै ना, निकम्मा छी। हमर घर वाला बाहर से पठाए तऽ ओ भरबा ढकिया खाए। बाप रे बाप, है तखन हम जाइ छियै। कहीं कहीं ओकरा देख लेतै तोहर दियर आ भंडा फोड़ कऽ देतै तऽ हमरा तऽ मारल जायब ने कनिया। देखियौ पंडित जी, एकर मतलब हम अहाँके नजरमे हमर कोनो इज्जत नहि? नहि नहि, इज्जत के एते दिन मीट मछली बना के जे हमरा खुएली, हमरा अंगना में आके आ दुनू आदमी खैली, हम अहाँके खुएली पंडित जी, अहाँ हमरा खुएली, कहियो कोनो जानलै? नहि, हमरा डर होइया जे कहीं तोहर दियर कहीं कहि देतै सबके तऽ हमर तऽ पंडिताइ चौपट भऽ जायत। रोजी रोटी ओही लऽ कऽ चलैया। एहन बात नहि छै। नहि ने कहतै? ना, आ कहबे करतै तऽ हम गाले गाले मारि देबै। अखन ओ हेबो नहि करतै पंडित जी। बना अच्छा। अहाँके हाथ के बेसी दऽ देबै ओकरा खाइ लए। ककरा? दियर के। ओ नहि खाइ छै। बाप रे बाप, ओ नहि खाइ छै पंडित नहि जी। तखन तऽ भंडा फोड़ कऽ देता कनिया, बुझलऽ ने? पंडित जी, हमर टेंशन छी। हँ, ओकरा नहि बियाह भेल छै, नहि दान भेल छै। अपन भात दालि उसीन दै छी, खिचड़ी कऽ दै छी, मरसटकी कऽ दै छी, खा के बौआइत रहै छी भर दिन। हमरा इज्जत दाव पर लागल छै, बुझलऽ ने? हमरा अहाँ टेंशन नहि ली। नहि ने? कहबै की जे पंडित जी के हमही बजेने छलियै यऽ पतरा देखऽ ला। अच्छा। हमर टेंशन छी, अहाँ टेंशन किया लै छी पंडित जल्दी जी? जल्दी प्याज छिलऽ, बुझलऽ? अहाँ जल्दी। जे चलि अबै छी पंडित जी तऽ हमर दिन कटि जाइ। अरे हमरो जे खायके मन करैया ने, जजमनकामे जाइ छी, हँ, तऽ सबके बुझल छै पंडीजी नहि खाइ छथिन। पंडित आदमी कतौ मीट माछ खेलकैया? आँय? नहि खाइ छै? नहि। कोनो बात, हम ककरो नहि कहबै। चोरा नुका कऽ सब खाइ छै। हम ककरो नहि बुझलक कहबै। ने? लेकिन देखा कऽ जे खेबै तऽ गामे गाम सौंसे प्रचार भऽ जेतै ने कि हँ, इहो पंडीजी बात छै। माछ मांस खाइ हँ छै। दोसर के आ उपदेश ताहिमे दै छथिन आ अपने खाइ छथिन। आ ठीके। ताहिमे अंडा। अंडा। बाप रे बाप। ओना अंडा जे छी ने, शाकाहारी छी। अरे से तऽ हमहूँ जेहने बुझै आलू आ तेहने अंडा। अंडा कोनो मछा चीज होइ छै जे ई बाप रे, है केहन बात करै छ? अरे अंडा मांसाहारी होइ छै, बुझलक ना? मांसाहारी? ता के कहि देलक जे शाकाहारी होइ छै? ओहिना लोक सब कहै छै खाय दुआरे। हँ, जे शाकाहारी होइ छै, लेकिन मांसाहारी होइ छै। हम कोनो कोनो के मुँह से सुनलियै ने, सेहे कहि देलियै ने। हिन पंडीजी छथिन तऽ हिनका बेसी बुझल होतै ने। भऽ गेल प्याज छिलल? लाबा, शुरू करै छी। हल्दी। जल्दी जल्दी बना ले, बुझलह? आ जाबे लोक सब एतै ने। लोक सब किया अतै पंडीजी जी हमरा ओतऽ? अहाँ हुलबुलाइ किया छी? हमर अंगना छी तऽ हमरा टेंशने नहि छी। आँ, जीव से कहियो ने ककरो चोरी नहि करबाक चाही। जे मनमे होइ से खाय पियके चाही। कनिया, ई बात इनके हमहूँ जखन बुझै मन छी। होइ छै, अमर तेज होइ छै मीटके, मांसके, अंडाके, तऽ चलि अबै छथिन हमरा ओतऽ। लेत लेत प्याज लेत। नहि रहल जाइए कनिया। हँ, लोक सबके जे देखै छियै खाइत ने, हँ, कते अङ्गनामे बनैत रहै छै, हँ, तऽ हम तऽ ओहिना घृणा करैत रहै छियै। राम राम राम। खायके तऽ मन ई की होइत होतै। करै छी? भरनष्ट करै छी। अहाँ सब मांसाहारी छी, वैष्णव रहू, लेकिन पंडीजी- जीसँ टप टप पानि खसै। वएह ने, आ ओहि दिन भर रात नींद नहि पड़ैत होतनि हिनका। नींद कनिया, कए दिन तक जजमानके ओहिठाम जे बनै छै, तऽ मोन तऽ होइत रहैए दही चूड़ा छोड़ि कऽ जे मौसे दैत रह, लेकिन देखार चिन्हार भऽ जाय ना ना। तऽ छुटै छी आ सट दऽ कोनो मांसाहारी होटलमे घुसि गेलहुँ। हँ, दू चारि प्लेट पहिने धऽ दै छियै जे हँ, काया से चोरी नहि करऽ के चाही। काया से चोरी करऽ वाला के कोढ़ी अबै छै पंडीजी, बुझली? आ हम असगर के लेल मंगेबे नहि करै छियै। हँ, ओ तऽ पंडीजी अहाँ हमरा जोड़ी बट्टा भेटल छी जे केम्हरो से मांस लेने चलि अबै छी, केम्हरो से माछ लेने चलि अबै। लेकिन तोरा बड़ा पुण्य हैत, बुझलह? ककरो भोजन करबै छह प्रेमसँ, बुझा तोरा एकदम स्वर्गके प्राप्ति हेतौ। एहिमे पुण्य के काज की छै रे? एतबा भात रोटी हम बना लै छियै, बाद बाकी अंडा मांस माछ मछली तऽ हिनी आनै छथिन की। ले। अंडा अनै छियै तऽ कते सतर्कता, अपने नहि जाइ छियै, कोनो धियापुता ककरो जे छै 5 गो रुपैआ देलहुँ। हँ, कहलियै हमर नाम नहि कहिया बौआ। एकटा छौड़ाके ठकिएने छी, ओकरा 5-10 टाका देलहुँ, लोभे आनि देलक। हँ, लोक बुझबो नहि केलै जे पंडीजी मंगेलखिन हँ। ओ, ई बात छै। हँ। एक दिन पंडीजी हम कते अहाँके तितगर आ चहटगर माछ खुआएब अपना पाइके। सब दिन तऽ अहाँ हमरा खुएली, तेते तेजगर बना के माछ खुआए कि अहाँके या तऽ जीवे चलैत रहत चाटला खाय ला आ ना तऽ पछुअरे बहे लागत। लियौ। हमरा कपार में कनिया की कहिया। हमर पंडिताइन तेहने निकलि गेल। कंठी वाली। हाँ, बाप रे बा, राति कऽ जे जाइ छी पंडिताइन संगे, आइ जेबह ने? ओकरा संगे नहि सुतबह। मुँह महकऽ लगै छै की? मुँह महकऽ लगै छै। एक दिन तऽ से लात मारलक ने, पलंग पर से धाँइ दऽ नीचा खसलहुँ, बुझला ने? ताहि दिनसँ खाइ छियै ने। नहि खाइ छी तऽ नहि खाइ छी। कोनो जकरा आदमी बहाना खेतै से कऽ बना कऽ के दै दलाने छियै। पर सुति रहलहुँ, बुझला ने? अच्छा पंडित जी, एकटा बात पूछू, बुरा नहीं मानब। नहि नहि, बाजऽ। हम यदि अहाँके पंडित आयल रहिती तऽ की करिती? आहाहाहा। हे भगवान, हे दिनकर दीनानाथ, कतऽ छ, कतऽ छ? आँय? तोरा सन कनिया जे हमरा भऽ जाइत रह, तो पंडिताइन बना बना कऽ दुनू प्राणी खैतहुँ, आत्मा जुड़ैतहुँ। सब दिन माछ छियै की? सब दिन माछ मांस खैतहुँ। चले चलत गोर हाथ दुखा। ना, ओतै होतै। जा बाप रे। की ए भेल? पंडित जी। की भेल? ऐ होतै की? ऐ क्या दिन हम कहने छी कि घर में मीट मुर्गा मछली अंडा नहीं लियो। अहीं के कहने? अब वही पंडित जी के साथ है, शर्म नहीं होया? ऐ पंडित भऽ के जे मुर्गा मीट खाइ छ। बच्चा बैठ, बैठ। पंडित जी धरू ना कराही में। हाँ, अब पंद्रह को उल्टा के हमरा सिखेब कि ई होता है वो होता है। अंडा जे होइ छै ने, अंडा शाकाहारी होइ छै, मांसाहारी। पंडित जी धरू ना। हाँ। आलू आ अंडा दुनू बराबर। कोन पत्रा अहाँके, कोन पत्रा में लिखल है, कोन पत्रा में है? हम कंठी लेने छी से हम सब चीज बुझै छियै, अहाँ पंडित जी भऽ के नहि बुझै छियै? नहीं बुझै छी, कमानी ना धमानी भटे खाइ के बड़का बौआ। अहाँके तऽ पाप चढ़त। अच्छा, जानै छियै, अच्छा। पाप चढ़त अहाँके। कथी पाप? जबरदस्ती खुआबै छी? कोनो पंडिये जी लऽ के अबै छथिन, अपना पाइ के हम खर्चा नहीं करै छी। है, तोरा तऽ नरको नहि भेटतौ, जरा कि नहि? कथी ला नरक नहीं पंडित भेटत? जी छौ कि कथी छौ? है, ए, निकल निकल हमरा घर जे से। शाकाहारी आई छै। सब चीज लो जाब, सब विषान भऽ गेलै, कोई सिलेंडर तिलेंडर चूल्हा कुछ नहीं जेतै। ए, कहै छलहुँ ने, करे कहने। कहै छलहुँ भला करे फोड़ भऽ कहने। जाय। तऽ भैया जाके छोड़ देलक हन हियाँ, अब अपने बाहर है, हमरा माथा पर अथी करै छी। आँय? नहीं कहै छी। बताउ। उल्टा, जब उल्टा। बुझै छियै कि हमरा घर में कोई नहीं खाए। जजमान बैठ, बैठा ना, बैठू ने। कथी बैठू हम, कथी बैठू? देखू अहूँ अरे आदत बना पाड़ि दै लिअ छी, हम खाय लऽ के। कऽ चलि जायब, लऽ कऽ चलि जायब हम। हाँ, रास्ता में खाइते जायब कि हम पंडित जी थे अंडा खाइ छी, अंडा खाइ छी। आँय, पंडित जी के हल्ला खाइ किया खाइ छियै? कथी हम तऽ पूरा गाँव के जनेबै कथी है? आँय? ये हम कमा कहै के छलहुँ ने हमरा ये कमा के खुआबै अहाँ छै। भर नष्ट करय। हम किया कमा के खिएबै? पंडित जी अहाँ टेंशन नहीं लिउ, हम छी ना। गाले गाले दी। उठो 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 ने। हाय, बना लेलखिन तब खा के देखी ना। कथी खा के जेतै? आँय, अंडा। निकलो निकलो निकलो, छोड़ ये। छोड़ो। हे भगवान, छोड़। बना लेलखिन तब खा दियौ ना। निकलो, बाप रे। केना खा देलकै से? महका देलकै पूरा घर आइ। नीक नहि हेता। ए, तोरा नीक नीक नहि होतै। हेता तकरो। आय से तोरा कतौ जजमान आत्मा पर लात मारलक नीक ए, नहि हेता। पंडित जी, ससुराल पंडित जी। मना करला। ई बचल का लेने जाओ। देखा। बचल का लेने ला। जाओ, ओमरे पका के घुरा में खा।